हम आइ बनबै छी सेवइ चढ़ा देलियै, ताबत हमर गरम हेतै ने सेवइ। अच्छा, सेवइ बनि रहल छै। आइ सेवइ बनबै छी। एहिमे लोहिया गरम भऽ गेलै, आब एहिमे हम रिफाइन दै छी। ओहिके भुजबै छै, ताबत फटाफट एकरा तोड़ि लै छी। सेवइमे ज्यादा टाइम नहि लगै छै, ई 10 मिनटमे बनि जायत, बनि जायत। एकरा भुजबै, एहिमे दूध देबै, खौलेबै, चीनी देबै, भऽ जेतै। ई 10सँ 15 मिनटमे बनि जाइ छै, ज्यादा एहिमे टाइम नहि लगै छै। ई छै, भुजैत भुजैत लाल भऽ जेतै, तखन एहिमे दूध डालबै। आब एहिमे दूध धऽ दै छियै। गैसके तेज कऽ देलियै। आब एहिमे मसाला डालि दै छियै। जहन कि खौला लगतै, थोड़े देर सिद्ध होबऽ दै छियै, ओहिके बाद एहिमे चीनी डालबै। नारियल, किशमिश, छहरा, इलायची, मीठा मसाला छै, इएह सब चीज एहिमे पड़ै छै। आब एहिमे थोड़े देर खौलऽ दै छियै, तहन चीनी देबै। खौलै छै आ तेल पूरा सेवइमे मिल जेतै। सेवइ सिद्ध भऽ गेलै, आब एहिमे चीनी डालि दै छियै। चीनी उतारऽसँ कनिक पहिने दियौ आ चीनी दऽ कऽ कनि काल खौला दियौ, जे चीनी पूरा घमि जाय ओहिमे। चीनी दऽ कऽ तुरत्ते उतारबै तऽ तरमे तऽ चीनिये जमि जेतै। ओहि दुआरे थोड़े देर छोड़ि दै छियै गैसपर, कनि देर आओर खौलऽ दै छियै, तखन देलहुँ, तहन उतारलहुँ ओहिके। ओहिमे चीनी डालि दै छियै। ओकरा 2 मिनट खौलऽ दै छियै, तहन उतारि देबै। चीनी पूरा घमि जेतै। आब उतारै छियै। बनि गेलै, आब उतारि दै छियै एकरा।